छलियै? ककरा से ककरा से बात करै छलियै? ककरा से बात करबै? काम करे नहि जाल छै। काम कर, हां खूब काम कर, हरदम दिन रात घर में घुसा गर्मी लगल। खाली खाइ छियै सुतै छियै ओतबी बुझै छियै। लॉकडाउन में पैसा जे जाइए ने लगमे बेसी आबि खूब बजै पैसा दै छै छियै। कि बाप रे एते तऽ आ थकी नहि गेलहुँ नहि लै पैसा छियै कऽ। पैसा। दुनू आ हाथ खाइ लगा छियै ई टिकली आ ई बिंदिया ई हाथी आ ई चूड़ी कतऽसँ आबैया? तो यहाँ कमी है या। अच्छा की चाही अहाँके तऽ? सुनू ने कहै छी। कथी कहै चाहै छी एते प्यार से कहबै? तऽ हम कहिया नीक से नहि बजै छी या? ये बोलू। सुनू ने कहै छी। हँ कहू। बरसाइत एलै बुझलियै? हँ। तऽ बरसाइत करबै ने? करै करबै छी ने? ने? हँ। 6 टा दिन छै। हँ। कथी ब्लाउज आरो साड़ी आरो लाबि दिअ ने, से आरो से तब सियल देबै। 6 टा दिन छै, कहिया सी देतै? 6 टा दिन छै। हँ, सेटा फल फूल सिंगार। काल्हि आनि लेब ने। हे भगवान, या काल्हि जेबै तऽ काल्हि 5 टा दिन बचतै, 6 टा। काल्हि आनि लेबै तऽ 6 टा छै तऽ नहि हेतै? अहूँ हे देखियौ। भगवान, कहू हमरा की लिखल छै नसीब में, थाहे लागल छै जे तखने घर पर हमर पढ़ि बड़ लगल छै। बजै छियै अहाँ यौ। हे, सुनू ने कहै छी। कथी कते कहै नीक छियै ने? बड़ नीक छियै। कते नीक लगै छै। सुनू ने कहै छी। हँ कहू। हमरा ने हँ। हमरा बड़ बड़ अहाँ बहुते नीक छियै। हँ। हमरा लए चूड़ी नेने आयब, हँ। अलता नेने आयब, और टिकली नेने आयब, हँ। सिनूर नेने आयब हँ। आ पायजलो नेने आयब की? पाइ ई जे यऽ ई की छियै? ई क्या क्या डलै छियै? एकटा लगल यऽ ने देने छिन बियाहमे नहि देलू ई पाइजल। तऽ ओतना छै ने। पायजल। लबका सब किछु पिन्है छै, मंटिको लए लाब की? बियाह हमर नाकमे देलू, हाथमे देलू, पायजल देलू, काड़ा देलू, चांदी देलू, ई देलू, ऊ देलू। बाप कहै छै हमर बेटी ला एते एते दिअ न तऽ बियाह नहि करबो। एना ओना सम्बर बजे देलू। ई सब कथी के छियै? ऊपर से नीचा तक भरि देलू जेवर सब। एकटा बात कहू? क्या दब लेबै? क्या दब लेबै? क्या दब लेबै? की कहै छै कहू ने। हाँ, सुनू ने कहै छी। हम्म। अहाँ कते सुन्दर छियै ने। हँ। हमर हमर माँ पापा खुश कते लए नीक छै। लेलियै ने। कते नीक छै हमर माँ पापा बियाह कए देलकै अहाँ से ने। हम्म। कते नीक। सुनू ने कहै छी। हँ कहू ने। आँय। सब कुछ नेने आयब की? हँ ठीक छै, हम जाइ छी। सिनूर टिकली सब कुछ नेने आयब। पर गुस्सा करबै तऽ? फेर कुछो करबै तऽ? गुस्सा के दिल कर छियै यौ। अहाँ तऽ गुस्सा कथी करै छियै यार? हम अहाँके बात हम क्या चल निकले नहि कर सब- हमरा अहाँ नसीब जाउ। की सटल है, एते पैसो गलक ठीक छै, हम जाइ छी, घर लग चुपो। हम ठीक नहि है। आयब। कते नीक छै, जाउ जाउ, लाग, अहाँ जाउ, हम हाँ, नहि आयब। जाइ छी। हे भगवान, नसीब में की लिखल छै, क्या निकले। ये उठू न ए, उठू न, भरि नहा के नींद नहि पुरैया, केना सुतल रहै छियै? कहले सुनू न, बरसाइत पाबनि आबल जाइ छै, देखने छियै? ताले अच्छा। बड़की दीदी आरके सब सामान आनि देलकै कीन के, गेलै बुढ़िया कहि के। हाँ। तऽ ओ छोटकी दीदी छै ने, ओ अपन घरवला के कहै छलै हाँ। सब सामान आनि दिअ कहि के। हमरा नहि आनि देबै? बरसाइत छियै। नीने मे बुआइ छी फेरो? है, नींद में नहि बौआइ छियै। तऽ कथी छियै? बरसाइत नहि छी तऽ कथी छियै? बरसाइत करबै आ घर वाला के मारै छियै? तऽ गोर लागू अहाँके, अहाँके कहै छी जाउ हे, बेना नेने आम, दौरा नेने आम, लिपस्टिक नेने आम, साड़ी कीन के नेने आम। ओकर घरवला के देली 1000 वाला साड़ी कीन देबो तोरा निखा वाला आ तू कुछो कहै छियै गोदाय? ओ 1000 वाला कहलकै ने तऽ हम 2000 वाला नेने एबै, आओर कुछो? तऽ कखन जेबै? जाउ ने, जाउ ने, जल्दी जाउ ने, नेने आम जल्दी के ले चलू के। ताले हम खाना बना के राखब, जाउ जल्दी। अच्छा ठीके छै, हम जाइ छी। जाउ ने तऽ जाइ छी जाइ छी करै छी। दुनू टा दुनू के पठेलकै सामान लै लए बरसाइत के। हम ककरा कहियै? ओकरा आगे घरवला छै घरमे तऽ कहलकै लाबि देला। रुख कहै छै बुढ़बा बुढ़िया, ककरा कहबै? हमर घरवला विदेशमे छै, थोड़े हमरा कोइ लाबि कऽ देत? कम से कम कहबाक चाही ने। से बड़कियो दीदीके लागे लाबि देलक। जाइ छियै हमहूँ साउसके कहबै तऽ बुढ़बा कहतै लाबि देतै। कते अतबी हमरा बिल मतलब 5-10 हजार के बनि गेल। ई ले उ ले ई ई सब लेडीज सबके ने मतलब 10 टा भाषणे रहतै। कहतै ई ले चुंदी ले लिअ, बल्ला ले लिअ, ई ले लिअ, उ ले लिअ। बरसाइत पाबनि बड़ बरसाइत पाबनि भारी। कनिया ए, कनिया, हैया देखियौ कते सामान लए के एलू ये। 2000 तऽ घर से लए के गेलू ना, 2000 बाजारे में मने कर्जा भए गेल। बोलै छियै हैया लिअ अपन सामान राखू, बरसाइत करतै। चलू ने। की कहै छ, की भेलै? कथी हेतै? हँ। पाबनि आबै छै से नहि था छै हिनका। कोन पाबनि? बरसाइत। कहिया छियै? कहिया छियै? दुनू बेटा दुनू अपन घरवाली खातिर कीन कऽ लाबियो देलक। लाबलका? हँ, अखनी तुरन्ते नहि एलै लए कऽ सामान। तोरा लए नहि किनलका? हमरा लग कथी लए किनतै? हम के छियै ओकर? एना सुन ने। हँ। टेंशन कथी लए लै छ? जाइ छियै हमे बुढ़बो के कहबै। हँ। आ जेबै बाजार दुनू गोरा। ए बुढ़बा, ई तऽ दुआरि पर खाइ छै ऋण आ पटाबै छै नी। हमरा कोन घरवाला छै तऽ से हम तकरा कहबै लाबि देलक कोनो सामान? सबटा में सब सामान लाबि देलकै। तू टेंशन नहीं कर, बाजार जाइ छै की सब होइ छै से हमरा कह, सब चीज हम लए लेबै। हम नहीं बुझै छियै ककरा कहै छै बरसाइत। बरसाइतो ने बुझै छथिन। हम कहिया केलियै हमरा आरके रहै जमानामे जे बुझबै। ताहि बेर कए लौत ने दुनू गोरे कर लै छियै। हेतै हमहूँ कए लेबै। हाँ अपन घर वाला खातिर करै छै, लंबा उम्र खातिर। ई बरसाइत पाबनि करै छै, घर वाला जियै छै बहुत। हाँ वही खातिर तऽ हमहूँ कए लै छियै। बुढ़बा 50 बरस आओर जीतै, आ भैरसो छै बुढ़िया नहि तऽ 50 वर्ष आओर जियै छै। जे मन लागै छै 1-2 वर्ष जीतै आओर 50 बरस नहीं जीता। नहीं जीते आप तो जाओ न के बाबू के कहथिन लाबि देला। बुढ़बा के बोलबै छी। बोलाउ न तो बुढ़बा एना आबै एना अंगना में। की बात छियै? की कहै छ? ओतै से की कहै छ? अरे सुतल रहियै। बैठू न। ले देखी एना सुना ना की उ दुनू टा छौड़ा। हां दुनू टा मोगी ला। हां बरसाइत पाबनि के सामान लाबलकै आ एकरा ला नहीं लाबलकै। बहुत छै विदेश पाबनि। कोन पाबनि? बजर खसो सब दिन हमर बरसाइत बाबू बट सावित्री नहीं बुझै छथिन। बरसाइत 27 गत छियै, कहिया साजा सियल दिया पड़तै ब्लाउज। अरे पहिले हमरा बुझे ने जा, तकर बाद साया ब्लाउज हेबे करतै। कहियो कहाँ केने रहक तू, केने रहक बरसाइत पाबनि? कहियो नहीं केने रहियै। कनिया की कहै छै? हाँ। हम पुछलियै कनिया बरसाइत पाबनि कए कऽ की होइ छै? कहै छै घर वाला करै छै बेसी दिन जियै छै। अने सुन न। हाँ। हमहूँ करबै तऽ 50 वर्ष जीवत। ई हर जोतै लए, ई खेती पाती रोजी रोटी करै लए तू अपना लग सोचै छह? उ सब तऽ बरसाइत पाबनि करै छै, ओकरा विदेश से पठा कमा कमा के लाबि लाबि देतै सबके। ई सबटा कमौआ पुतिया। तो हर बाही लागि जाइए लोग में, हर जोति के हमरो दिया हमहूँ करबै। हाँ जेना लागै छै कि कते खर्चा होइ छै जे मन ये से। अच्छा अच्छा, जब हिनका सबके विचार भऽ गेलै ने तऽ जा बाजार। ओहि दुनू टा से नीक छै जे। अरे भाई इएह कहै छै कि माँ तू कए ले ने। देखा कते कते उ सब नहि कहलकै, लाबलकै बड़ा सामान लाबलकै। ई तऽ कोन कोन सामान लाबे पड़तै हमरा तऽ नहि कहियो केने छी। हमरो नहि ओते कहै छै बाप जनम ने खानो पना दाँत रंगे ले गेल परान। बुझल ने? हे कन्या के लाला पूजा। हां कहलियै कि हम माँ चलि जाइ छी ला लाबे। जाइ छियै हमहूँ। हां जा दुनू गोरा जाइ छियै। एकरा जते सामान हेतै सब किन, 10,000 के सामान हेतै। हेतै जे हेतै से तोरा किनबै। चलो माँ तब तऽ 2टा साड़ी लिअ पड़तै दुनू गोरे खातिर। एकटा डरकस तोरा ल चानी के, एकटा अपना ल चानी के डरकस। ए चानी के डरकस चलो चलो देख सब देख के देख के झपक के मरतै। चलो सुनू ना, गार्जियन के जान मरे देखली पुतो पिना आँख में काज। से बढ़िया मैया के कहती त आइन देती। पहला अपना के सुन के छोड़ अतियान के छोड़, पहला के अपना के बेकार के देले ओकरा बुझली। घर वाला के बोलस बोलस के देले ओकरा आबै ल दिया सेक्स मान देलको सब चीज आइन देलकै। एको रत्ती नीक साड़ी नै छै, ने एको रत्ती कोनो नीक छै सामान।